रहे होगी उसकी जीत, अन्यायी के लाशों पे कुत्ते गाएंगे गीत। बाबूजी जे दो धर्म और सत्य पर रही छै ने, धर्म और सत्य परेशान होइए लेकिन पराजित नहीं भ सकैए। ज्योति बाबा धर्म और सत्य पर रहे, वह कारण ज्योति बाबा का बेड़ा पार होने जा रहल छै। फिर कवि लिखलखिन ये, भक्त प्रेम के पाले पर कर प्रभु को नियम बदलते देखा, देखा भक्त प्रेम के पाले पर कर प्रभु को नियम बदलते देखा, होई अपना मान टले टोटले, होई अपना मान टले टोटले, भक्तों के मान न टलते देखा। चले चले भक्तों के मान ना चलते, हो अपना मान चले चलो भक्तों के मान ना चलते देखा। भक्तों के मान ना टलते देखा, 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 होई अपना मान टले तो टले, भक्तों के मान ना टलते देखा। अपना मान टले तो टले, भक्तों के मान ना टलते देखा। अपना मान टले तो टले, भक्तों के मान ना टलते देखा। होई अपना मान टले तो टले, भक्तों के मान ना टलते देखा। अपना मान टले तो टले, भक्तों के मान ना टलते देखा। भगवान के अपन मान समान तैल जाइ छै, लेकिन भगवान भक्त के मान समान में जरा सा आँच लागे ने नहीं दैये, जरा सा ठोकर लागे ने नहीं दैये। भगवान भक्त के मान समान के टले ने कभी नहीं दैये। बाबूजी भक्त नहीं तो भगवान कहाँ से, लेकिन भक्त वहन होबा के चाहिए। सज्जन वृंद, माँ बहन बाबू भैया सब, समय भी लगभग 3 के पार कए रहल छै। हमरो सबके जेनाइ छै साहूगढ़ पंचायत दीवानी टोला मधेपुरा। तो बाबूजी भोजन भी करबै आ तब विदाई मिलते तब जेबै। अब सब श्रोता भगवान से हम क्षमा चाहब, हमरा मंडली से जे भी गलती भेल हेतै अहाँ सब बच्चा समझ के माफ करबै। कहने तऽ रहियै रात में जे 10 बजे से दिन में 2 बजे तक, लेकिन अहाँ सबके स्नेह देखलहुँ तऽ कहलियै 1-1.5 घंटा और बढ़ा दै छियै। सज्जन वृंद, माँ बहन बाबू भैया सब आबू सब मिल के एक बार हाथ से ताली बजा के एक बार ओए परमात्मा के याद कैली। सज्जन वृंद, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। आइए आपने दिलखुश कुमार की ओर से 21 रुपए का पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करें। जते भी एहि धर्म पंडाल में बाबू भैया my बहिन बैठल छो, सबसे कहै छो जे हाथ से ताली बजाबियो और मुंह से भगवान के नाम लियो। किया एक भगवान के नाम ही लेने से हम यहाँ भवसागर से पार हुई, दोसर कोनो उपाय नहीं है जो भवसागर से पार हुई। एक केवल परमात्मा के नाम ही लेने से मानव भवसागर से पार हुई। अगर भवसागर से पार होई नहीं है तो हाथ से ताली बजाबी और मुंह से भगवान के किछ देर भजन क्या लिया। सज्जन वृंद, माँ बहन बाबू भैया सब सब जाने छियै एते संपत्ति अर्जलियै बनलियै एक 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 रुपया जोड़ जोड़ के एते संपत्ति बनलियै। सब जाने छै जे संग साथ नहीं जेतै। आइ हमर छियै, हमरा जाय के बाद हमरा बेटा के होइतै अब बेटा के जाए के बाद पोता के होते, संसार के ई नियम छी, एहिना चलैत अयलै और एहिना चलैत जेतै। लेकिन एक भगवान के नाम जो लेबै, भगवान के भक्ति जे करबै तो वहां के संग साथ जाते। एहि कारण सब मिलके हाथ से ताली बजाओ के परमात्मा की याद करो। सब बाबू भैया, सब my बहिन। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण। सब मिलकर तनी जोर से ताली बजाबियो। जय हो हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। बोलो श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। बोलो श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। प्रेम से बोलो श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। बोलो श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। बोलो हे नाथ नारायण वासुदेवा। बोलो हे नाथ नारायण वासुदेवा। प्रेम से बोलो सच्चे दरबार की, भागवत भगवान की, सब संतन की, अपने अपने माता पिता गुरु महाराज की जय जय हो। श्री सीताराम जय राधे श्याम। अब क्षमा करियो, अभी यहाँ सब सुने रहिए न्यू माँ भगवती धर्म गाथा भगायत मंडली गायक पंकज पंजियार व साथी के स्वर में ग्राम पंचायत बेलवारा प्रखंड सिमरी बख्तियारपुर जिला सहरसा जे नन्हा मुन्हा कलाकार के स्वर महोत्सव स्वर संगम स्टूडियो यूट्यूब चैनल के माध्यम से और पंकज पंजियार ऑफिशियल यूट्यूब चैनल के माध्यम से, पंकज पंजियार सहरसा फेसबुक पेज के माध्यम से ऑडियो वीडियो भगैत मोबाइल में देखे एवं सुने हेबे। अगर नहीं देखे हेबे तो अगर अहाँ सबके पसंद आयल है तो अहाँ सब हमरा चैनल के सब्सक्राइब कए लेब और फेसबुक पंकज पंजियार सहरसा के फॉलो कए लेब। जरूर अहाँ सबके एहन एहन गीत सुनै ने मिलत। बाबूजी हमरा मंडली से जे भी गलती भेलै तो अहाँ सब बच्चा समझ के माफ करबै। अगर सेवा के मौका देबै जरूर सेवा करे के हम प्रयास करब। और आइए दिलीप मास्टर बाबू, आप हैं महानुभाव गुरुजन दिलीप मास्टर बाबू। महानुभाव गुरुजनों की ओर से बड़ी उदारी दिल से 101